हमरा छोरी पेट में छल त हम अपने सब काम करै छलियै, अहाँके ना होइए करल, जब करू ग। आइए दीदी, अहाँ कोन मुँह से ओहन बात बजै छी? लाज नहि होइए कनिको? अहाँ अकेले कैली, हम नहि कैली। हाँ, जाओ गो बनाओ गो, हमरा से नहीं होत खाना बनाओ। हमरा बुझल नहीं होत, हम पेट लगा जाओ ना खाना बनबो, ककरो बाऊ के जान जाके अपने बनाओ। बनावे के छै त बनाओ, नहीं त हमहूँ जाइ छी सुते। गे माय, सुत जब त सब भुखले रहत घर में। रख जाइ सुखे रख। ए! जो दैया कथी भेलै? खाना बनल हमरा जना लड़ रही है। त तोरा बनबल नै आबौ खाना? कथी करै छी तू गे? हमरा पेट में दर्द होत, हम केना हम खाना बनैयै? तोरा एनाहिते पेट में दर्द होयो, खाना नहीं बनेबी ताहि दुआरे कहै झूठे के। हम झूठ कैला बजबै अहाँ नहीं बुझे। केना बनबै छी? तोरा 10 दिन से देखै छियौ, तोरा मन में की हो बोल? ए भगवान, हमर मन में कथी रहत? उ घर में है त नहीं कर सके, हमरा पेट में अथी होय त। कथी होय तोरा पेट में? अहाँ के दिमाग नहीं कनको, 10 दिन टाइम रह गेलै तब हमरा एना मारै छियै। आइ गे, तू हमरा मारबी आ मुँह लगेबी हमरा से? तोरा के मारबी? बोल ना। आइ, तू हमरा से मुँह लगेबी? बोल ना। आर बेटी घर में खाली टंकी पसार दे रहल, घर से तोरा काम नहीं पूरा है। तोर बाप आबि के खाना बनौतो ता बेटकाओ की बेटी के आब सुकून मिले तो ते धजिया के पचिया। बेटी के खाना बना। हमरा मार गया। हे, हमरा ने गाड़ी पर न त जेरे से क के धो देबू हम। जेने से गाना करा दे, आप कथी करबे? ए, मर गया। चल निकल हमरा घर से। के भाई, जब तोरा से मैं सुख नहीं है तो तोरा घर में रख के मैं की फायदा आता है? चल निकल हमरा घर से। जो ना तो कथी मुदा कथी निकल। तू आज जत्त मत तत्त रहे मत हमरा घर में आप दिल से ले लिए। चल निकल ना, हमरा नहीं गोर लगबे का। निकल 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 चल। आब की घर में कोनो काम नहीं केला, खाली घर में लड़ैत रहल छै। या अब नहि बर्दाश्त करबै हम, या अति भऽ गेल, नाक के दम हमरा ऊपर भऽ गेलै। आँय, हमर बेटा ढौआ पठेलकै, पोसने छियै हम कि वो बेट खौकी के बेटी पोसने है? वो बेट खौकी के बेटिया कथी बुझाइ है? आँय, पुतहुआ है अपना घर ला, पुतहुआ है ये अपने चर के चरने, ये अपने धन के घर लिए। तोरा एते हिम्मत ये लौकत सगाय? भेलै कथी? भेमियाइ छी कले से कहू ना। भेमियाइ छी हम? हम बकरी पठरू छी ताहि पर भेमियाइ छी? तो छै मनुख। सीधा बात करू ना, टेढ़ टेढ़ कथी जाइ छी? टेढ़ टेढ़ कथी? ओते दुख काटि कऽ बेटा के पोसली, बेटा विदेश गेल, ढौआ पठेला तऽ तोरा बाउ के दालि कैला गलौ? कैला तो ढौआ छोड़ा के घर में आनि लेले? कैला? हम कथी आन लोग छियै कि घर वाली? आ पैसा आइने लेलियै तऽ की भऽ गेलै? तांडव कैला करै छियै? तो जानबे कैला? कैला तो नहि अनबै? कैला जानबे? कैला? घर के गार्जियन हम छौ, खुट्टा मर जब तब तो लीहे। तऽ मरू ना, तऽ देर कैला करै छी? आगे हम अखनते मर जा, देख ले, करेजी के खोर के खा जब। वो पैसा हम लेबै। कैला हम लेबै? हमर बेटा के कमाई हम लेबै। हमर साई के कमाई हम लेबै। हमर बेटा है पहले, जीव के पहले दा। ए, हमर साई के तोहर बेटा मरू हमर ना। बेटा, हमर हमर बेटा साई। छोड़, हमर बेटा, हमर साई। हमर बेटा। हम लेबै। हम लेबै। हम लेबै। हम लेबै। हमर साई के कमाई हम लेबै। हमर बेटा के कमाई हम लेबै। ए, भऽ गेल, उ जमाना चलि गेल। हाँ, वो जमाना चल गेल, नहीं तो कतऽ राखि देबो। जब नहीं तक तो कतऽ ए, राखि जब देबो। तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। हाँ, डार्लिंग डार्लिंग मत कर पुतहू, मेरा बेटा तो मेरा है। ए, हाँ। एकर है कहाँ दुनी एकर कथी? ये अपने तरवा चाचा येबे हमर। कैले? बुझलही? आइ के बाद अहाँ के टोकबो नहीं करब। गे तो तोहर मुंह देखल हमरा शौख लागल है। जे आँय? जे जे अहाँ के मुंह देखत ना हाँ। तो वो एक बाप के बेटी नहीं। हाँ, तो तोरा मुंह तो देखब जे वहन मुंह पर याक थू। गे माय गे, थू ले। हाँ, थू। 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 ए, निकल जाओ भल मनसी का से, नहीं तो यहन गाय पर। गे कैला मुंह देखै छै? कैला देखबै मुंह? हाँ। हाँ, आइ के बाद हमरा नहीं टोकब, हम कह देलियै। जब कोयला टोकबो वो मुंह पर थुकारि देबै, थुकारि देबै। हाँ, मुंह न कर बेचरे दोकान। हमरो नहीं देखबै। नहीं बजब, ये एक बाप के बेटी हो जाता। कतऽ जइयै हम, कथी करियै? हमरा नसीब में ये दुख लिखल चले बुझाए। 9 महीना के बच्चा लग हम कतऽ जाऊ, ककरा ला जाऊ? हम घर से निकालि देलकै अनाज। दर्द करे, चक्करो आवे। बहिन बुढ़िया कहीं का घास कटे गिर गए के किया गिर पड़ले गे आ के छियै ओ बाप ये ये कतऽ से आयल छियै के मैं गे ये पेट में बौआ है ओ बाबू उठू ना कथी होय है कथी होय है आय दर्द करे है ये बुझाय बौआ होय वाला है कथी करी हम तो कुछ होइबो नहीं करे तो माय बचैयै धन्य भेल जे भेलो से नीको है भोला बाबा सबटा सुनै है जेना जेना सासके दुख देबही तेना तेना तोरो हेतौ बफारि तोड़ ने गोर पता कीड़ा पड़तौ अपने चिचियो मर जर के भाई कथी करियो हमरा बुते कुछ होबो नहीं करते ओकरा बजे माय माय के मात्र देखे छी माय के केना कहिए ओकरा तो थूक दऽ के आयल छी नहीं टोकबै कहि के कथी करिए ओकरा कहिए ये दीदी ये दीदी कुछ करू ना न जन हमर बच्चा हम मर जेबै शांत रहू अहाँ करै छी कुछ दीदी कुछ करू कथी करी की करै छी हम जाई पड़तै हमरा एकरा लागी ओकरा गोर पकड़ै पड़तै ये कुछ करू करै छी कर आ रहू हम अबै छी आदमी के बजै हम बजै नहि अबै छी माये माये ओ तऽ एकटा गर्भवती ओकरा बच्चा होय वाला बहुत बुरा अवस्था है चलू ना ये my तोहर मुंह हम नहीं देखबो से कहने छियौ ना तो कोन मुंह से हमरा टोकै एले है निकल बात सब छोड़ू ना माय ककरो जान पर पड़ल है तऽ गंगा में बाढ़ि आबि जतै जमुना में हिलोर मारतै लेकिन कलकतिया वाली के मन नहीं डोलतै माय ये बात बुझू ना अहूँ तऽ एकटा महिला छियै ना तऽ महिला छियै महिला के ओतऽ दर्द भऽ रहल है अहाँके मन में नहि तनिको बुझाय है तोरा लाज नहीं देखियौ होइया कते चिचियाय चिचिया दही तोहर काम हो हमरा नहीं कह माय उ मर हमरा जाते माय हमरा बहुत मुंह पर बुझी थूक फेंका वाला अखने टोलबैया के कहबै तोरे थूक देतौ थूक देते तऽ दिया लेकिन ओकर जान बचाओ माय हम गोर लागै छी माय देखलही गोर पता गिरा पड़ला हम गोर लागै छी की कहलियो तरवा चाट पड़तो से तऽ चट ले। चटबै चटबै अहाँ कुछ जे कहबै से करबै चल। लेकिन माय ओकर जान चल हम काम कऽ दै छिया बुढ़िया के ओहन आत्मा नहीं है लेकिन काम के बाद तू अपना साइड हम अपना साइड वो तो मैं चल। कुछ करू ओकर चल। जान बहुत चिचियाई है हमर बच्चा ठीक भऽ जेतै सबर मानू बाध बोन है बुआ के यहाँ से यहाँ से यहाँ कर यहाँ से यहाँ कर जाइ यहाँ लगा दम द पकड़ पकड़ ओहि साइड से दम द दम द दम द क्या भाई क्या भाई भऽ गेलै भऽ गेलै दम दह दम दह दम दह भऽ जेतै की भऽ जेतै की चिंता के बात नहि मुँहे खुलि गेल हँ मुँहे खुलि गेल भऽ जेतै हँ कोनो बात कनि का बर्दाश्त कऽ लिअ भऽ गेलै दम दम दह दियौ ने दम दियौ भऽ जेतै चलते नहि हेतै दम या दीदी दम दह दम दह कनि दम दह दम दह भऽ जेतै भऽ जेतै दम दियौ ने दम दह देखिए होबऽ लागि दम दही ने दम दही ने ये माय भऽ गेलै देखा ना कथी है बेटा भेलै बेटा भेलै तऽ हाँ है गए तऽ या गए बड़ चिकन है ये माय गे हे, भऽ गेला चिंता नहि कर आइए बहिन अहाँके घर कतऽ है आँय तू नहि चिन्है छह नहि माय हम नहि चिन्है छी देखली गिरैत पड़ैत ने तऽ हम कहली मदद कऽ दै छी हे हमरा से बड़का गलती भऽ गेल कनिया जखन तू दोसरके लागी तो हमरा गोर पर गिरला तो हमरा से माफी मांगला हम ही बद बकलेल छी बदमाश छी हमरा ओते ध्यान नहीं है कोनो उझट बात कहि दै छी माफ कऽ दिया तोरा से माफी चाहै कोनो छी बात नहि माय हमरा माफ कऽ देब हम बड़ मुँह लगेलियै आँय अहाँ नीक नहि रहती तऽ अहाँ अयती हमर बोली पर आँय देखियौ तामस पित पर हम कहि देलियै लेकिन तो तऽ हमर दुख बुझला तो साक्षात लक्ष्मी छा कनिया दोसर के लागी तो अपन जान पर बाजी खेलला आइ कुछो हार बिगाड़ होइते तऽ अपने सब फँसती ओहो तऽ महिले है ना आँय एकटा महिला दोसर महिलाके मदद नहि करतै तऽ के करतै एहन सोच भगवान हर एक बेटी पुतोहु के दे अहाँ घर कतऽ है अगला टोला में अगिला टोला में घर वाला कतऽ गेल है घर वाला घर ही घर से मार के भगा देलकै आँय गे माय गे आय केना उ दू जनमा आदमी के एना भगा देलकै चल तऽ माय कोन घर है चलू तऽ उठू एहन कतौ मर्दाबा भेलै तऽ या देखै छियै हम। दू जीवा जान के केना छोड़ि देलकै केना छोड़ि अकेले देलकै? बच्चा के लला तऽ आ चल तऽ देखै छियै केहन है आदमी ओ। आ, केना नहीं रखते हमहूँ देखै छी, चलू तऽ। तऽ चिंता नहि कर, तो सबुर बना। उठो उठो बढ़िया से। अरे बौआ, भगाइयो देलियै, टेंशनो में छी। हे, कथी के टेंशन में रहबै? ओ तार बेटी के कारण से हम टेंशन में रहू, भने भगा देलियै। आब जाइ छी हम दोसर बियाह करबै। आते तऽ नहि रखबै? ए रखबै, औते तऽ आब लठिएबै। या देखै छियै लाठी है। चल चल चल, देखै चुप छी। बाबू, चुप चुप। नहि तऽ गंडा केहन है कहू तऽ, केना के छलैया महिला के छोड़ि देने घर से बहरा केना एते कर। सुंदर बच्चा। वएह देख ने, रबर सन के बच्चा भेलैया। तऽ पिया के अनुसार के बच्चा आइले की बड़का तऽ चिंता नहि कर, हम सब छी ने। हाँ। हम सब जाइ छी। केना नहीं रखते? राख तऽ ओकरा बाप के पड़तै। चल बढ़िया से चल। क्या घर है? के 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 घर वाला? ए, चल निकल, हमरा घर से निकल अभी के अभी। इहे इहे घर वाला है? ए, अहाँ घर वाला छियै? ना, ओकर घर वाला मरि गेलै। तऽ अहाँ के छियै? हम ओकर कोई नहि छियै। कोई नहि? नहि। आइ तऽ यानी सुनू तऽ, कथी बुझै छियै, मर्दाबा छी? कला मारै छी अहाँ सब? अच्छा बा, लबरी कही के अपना बिये तऽ बच्चा बड़ चिकन आ ओकर बच्चा बड़ खराब। है, छोड़ी। ना तऽ चुपचाप ओकरा उठा कऽ सोरी घर करे से लगले कि नहि लगले? तऽ बजाबियो 10 आदमी के, थाना जइया। ए, बचाओ ना, कते आदमी के बचेबै? कथी अहाँ बुझै छियै यार, भरल पेट बच्चा ओकरा तकरा अहाँ घर से निकालि देलियै या नहि रखबै अहाँ? एक बात के देखा छी, हमरा लग बाज के देखा। कथी भेलै एकरा घरे हल्ला होइ है? अहाँ नहि रखबै? नहि। नहि रखबै? नहि रखबै। तीन टा- ए, ए, नहि चंदा रखबै। कऽ कऽ हम की भेलै, की भेलै? है यहाँ कहे टोला में घर है? हाँ। अहाँ टोला महीना होया भरल पेट बच्चा ओहि जनानी के भगा देलकै घर से। आँय, बच्चा भेलै पीपी के? हाँ, या देखू ना कते देखिए। सुंदर हिष्ट पुष्ट बच्चा भेलै, देखू तऽ। ए, 4 आदमी के बचाव आ एकरा उल्टा नंगा कऽ के एकरा मारू। 4 आदमी कैला, हम ही एक साल के ठीक कर देबी। मारू तऽ एकरा। रे इने से। कथी? तू नहीं रखबी? नहि। नहीं रखबी सार? नहि रखबै। नोहर पानी करै छी तू? आँय, नहि रखबै। गाँव के तू बिगाड़ै छी तू? मारू ना। हम गाँव के बिगाड़ै छियै? डर नहीं होई तोरा? आँय, हम बिगाड़ै छियै गाँव के? आँय, सार बच्चा जलवा वाला होइ छौ। आ, रखबी तू? कथी करबै? नहीं रखबी तू? छोड़ दिया है, छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। कैला बचबै छी अहाँ ये ओकरा? केना होय तऽ घर वाला है हमर। घर वाला है उहे रहती है जे ओहन अवस्था में निकाल देलकै घर से। रे कोढ़ी बा, देखी तऽ जकरा घर से भगेली से बचबै हो, बुट्टी बुट्टी नोच लितिया। लाज नहि होइ है? सोन सन के बच्चा भेल है तैयो नहि दिमाग घूमै है। देखियो देखियो तऽ बच्चा के देखियो, बच्चा पर कनिको माया दर्द नहीं आबै है। आय अही के बच्चा है, दोसर के नहीं है। सार मर्दावा छै कि मर्दावा के झर? आय, बुद्धि नहीं खुजियो। एते बढ़िया घर वाली मिलल हौ, सोना सन के बेटा भेल हुआ, तऽ? नहीं रखै छी तू? रखबी कि नहीं रखबी? रखबी कि नहीं? बोल ना। अखने बौआ हम सब नहि रहतियै तऽ दुनू जान जैतै। रखबै। ओकरा दुख तऽ नहीं देबी? नहि। बच्चा के माफी मांग, कान पर के उठ बैस कर। माफी मांग। एहन टाइम में सार तू घर से निकाल देही ओकरा? हैं? जाहि टाइम में घर परिवार के सहारा होइ है। चल बगर, उठ बैठ कर। हमरा सबसे नहीं, तुमरा कन्या से माफी मांग। छोड़ दी, भग। करू, गलती भऽ गेल। जा बच्चा लिया। आ ई धकर भी केहन है? हैं? दियादनी के दुख नहि देखल गेलै या एकरा। ला जा जल्दी से। बुझै नहीं छियै, जाउ लऽ जाउ सोहरी घर चल। आ सुन कहै छियौ, हमरो भोज जाउ खिए। बौआ बढ़िया से जाउ, जाउ बहिन जाउ।